कमला बलान आ कोसीक जलस्तर बढ़लासँ कुशेश्वर स्थान आ किरतपुर गाममे बाढ़ि सन स्थिति बनि गेल अछि। प्रशासनक दावा अछि जे बाढ़िक पानिके देखैत सबटा तैयारी कऽ लेल गेल अछि आ सबके जरूरी सुविधा सब उपलब्ध कराओल जा रहल अछि। कुशेश्वर स्थानक पूर्वी प्रखंडक वीडियो किशोर कुमार कहलनि जे बाढ़िक पानिसँ 3 सँ 4 जिला प्रभावित भेल अछि। से वीडियोमे या खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। हमर नाम अछि गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कुशेश्वर स्थान पूर्वी प्रखंड बाटे बहैवाली कोसी आ कमला बलानक जलस्तर में बीतल बुध दिनक राति से कमी भेल अछि। एहिसँ गामक लोक सबके थोड़ेक आफियत भेटलनि अछि, मुदा कमला बलानक पश्चिमी तटबंधसँ पूब में बसल 4टा पंचायत में बाढ़िसँ उत्पन्न समस्या जस के तस बनल अछि। पछिला 5 दिन में कोसी आ कमला बलानक जलस्तर में अचानक भेल बढ़ोतरीसँ इटहर, उसरी, उजवा, सिमरटोका आ तिलकेश्वर पंचायतक 20टा सँ बेसी गाम पानिसँ चारू कातसँ घेरा गेल अछि, जाहिसँ 1 दर्जनसँ बेसी विद्यालयमे बाढ़िक पानि घुसि गेल अछि आ पठन पाठन ठप भऽ गेल अछि। मध्य विद्यालय उजवा, उत्क्रमित मध्य विद्यालय समौरा, इटहर, प्राथमिक विद्यालय लक्ष्मीनिया, सगरदीना, केला, जिमराहा, इटहर पोखर, चौकिया, बलथरबा, समौरा, मुसहरी, कुंज भवन, झाझा आ सिमरटोका सहित कतेको अन्य विद्यालयमे बाढ़िक पानि भरि गेल अछि। एहि कारणसँ एतय पढ़ाइ लिखाइ बंद अछि आ विद्यार्थी सबके बहुत रास परेशानी भऽ रहल छनि। तऽ ओतहि दोसर दिस कुशेश्वर स्थान प्रखंडमे जीवछ आ कमला नदीक जलस्तरमे लगातार वृद्धि भेलासँ पूर्वी प्रखंडक सुघराइन आ महिसौठ तथा कुशेश्वर स्थान प्रखंडक बरगांव, चिगरी, सिमराहा पंचायतक आधा दर्जनसँ बेसी चौरमे बाढ़िक पानि पसरि रहल अछि। कमला बलानक पश्चिमी तटबंधक पश्चिममे पूर्वी प्रखंडक 5 पंचायत आ एकटा नगर पंचायत सहित कुशेश्वर स्थान प्रखंडक सब 14 पंचायतमे बाढ़िक स्थिति बनल अछि। पूर्वी प्रखंड बलान बांधसँ पूर्वक 4 पंचायत बाढ़िसँ प्रभावित भेल अछि। खेत खलिहान आ सब ग्रामीण सड़क बाढ़िक पानिमे डूबल अछि, जाहिसँ फसल सब बर्बाद भऽ गेल अछि। यातायातक एकमात्र सहारा नाव रहि गेल अछि। उजवा सिमरकोटा पंचायत चुनावमे मुखिया प्रत्याशी रहल विनीत कुमार डीएम, एसडीओ आ सीईओ के आवेदन दऽ कऽ बाढ़ि प्रभावित क्षेत्रमे सहायताक मांग कयने छलाह। संगे सरकारी नाव देबाक आ अविलंब राहत कार्य चलेबाक लेल सेहो आग्रह कयलनि, जाहिसँ लोकक परेशानी दूर भऽ सकनि। ई वीडियो केहन लागल से नीचा कमेंट बॉक्समे लिख कऽ पठाबी। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।